के पैसा मिलले है, हन। चल, की पैसा के भेलै ना पैसा लेकिन रहबे बाजि नहि रहल बाजि छी। नहि रहल तऽ कथी जा आ, जा उधर खा के जा जा उधर खा के जा। एतऽ नहि कहै छी जाथो नहि हमरा जगह पर से आइ पर से हटि के रहो जा अच्छा से भऽ गेलै हम खाना बना लै छियै आब दुनिये प्राणी लए लेकिन हम बुढ़वा लए आब खाना नहि बनेबै अपन देतै छोटकी बना कऽ देतै अपन जे छै छानि छानि कऽ खाइ लए बिसरि गेलखिन अखन 2 दिन बाबू हिनका मे और रहतै आब जे एको दिन अखन हमरा बाद। टाइम पुरि गेलै जतेक हम खियलियै 15 15 दिन के पारी रहै छलै बुढ़वा के खिबैत खिबैत आ तकर बाद दमा बीमारी ऊपर से छै ओकर दवाई हम कर कर तंग भऽ ना, गेलहुँ हम हमरा तऽ बुते आब नहि बाबा हेतै इएह अपन अहाँ हम खिलाउ करै छी। जादा ससुर ससुर अथी करै ना छी 2 दिन पहिने तू छोड़ देबही तऽ केकरो बाप के खैराती मे था पिलसिन जे उठा के लाबै छै बुढ़वा तखन जे से दौ के मदरा दै अहाँ हमरा दैया करू तोरा दै छियौ से तऽ तू साँइ के श्राद्ध में लगा ले हाँ तोरा से के श्राद्ध में लगा ले लगा ले। से के श्राद्ध में लगा ले ने हाँ कनिया लिहा तुहा से के श्राद्ध में लगै चल खाइ भेला जाल खेर जकरा भेलै। पाली में छथिन ना उम्हरे मुंह बहिहात माल ढाकर जका हमरा पाली में नहि छथिन भऽ गेलै हमरा पूरा काइले ओ तऽ आइ हम भिनसर में केना हो हम जे छै से कनि खिया देलियै आब जाथिन खाना बेर में आब खाथिन ग पुतोह बे छोटकी एम्हरे छै। हाँ उम्हरे छै। एम्हर नहि छी उम्हर छी ना। एम्हर के रास्ता नहि धरत बाबू से कहि दै छियै 2 दिन फालतू खिया देबै हम नहि कहै छी चुपचाप चलि जाथिन हमरा में हिस्सा में नहि छथिन ओने जाके खाथिन ग। नहि कहै छी गिरल ज्यादा अथी नहि छै पेट धरै नहि मार रहै। के चुरू देबे नहि करबै भातक उम्मीद रखै छै बुढ़वा मनसा हम तऽ नून में जे छै रोटी पर नूनो चढ़ा के नहि देबै अरे कोई कतौ बना हमरा है खाइला ओकरा में गेलखिन हम 2 दिन फालतू खुएलियै ना ना हैं 15 दिन के बदले हम 18 दिन खिएलियै ना अरे हम थोड़े गिनती करै छियै हम तऽ नहि करै छियै, जा दो ओकरा में। तोही तोही सब ने बंटवारा केने छ ए, हाँ, एक सप्ताह एम्हर एक सप्ताह उम्हर हम तऽ खाइ खबरदार जतबी कहै छियनि ततबी की भेलै की कथी के ले हल्ला अच्छा करै छी? आइयो बाप के जे छै सब दिना रिक्स लेने छियै हमही खिबै ला टाइम पड़ि गेलै काल्हि हम केला रिक्स लेबै भीन जब भेल छियै तऽ भीन भेलै तऽ ओहो ने खियेतै कि हमही 15 दिन खियेबै हमरा काल्हि पड़ि गेलै तऽ आब छोटकी नहि देतै खाइ ला हम किया देबै हाँ, तऽ बुढ़बा ओकरा के? नहि खियेतै। 18 दिन हम खुएलियै तऽ हम केकरो कर्जा खाइ हम नहि देबै एको दिन हम देबै खाइ ला हमरा हमहूँ बुते नहि नहि देबै हमहूँ नहि देबै नहि देबै तऽ हमहूँ नहि हमहूँ देबै नहि देबै ओना बच्चा ये फंसो ये अहाँ खियौ फेर एने तऽ केला हम भुखले रहब हमर हमरा पाली में आँय? नहीं खा रोटी तू के बेटा मोर हमरा जाति नहि छै बेटा छियै तू बुझलियै बेटा नहि छै हाँ? आँय? तू इधर की कर छ ओन्नी आना तोर पार पाँच समाप्त भऽ गेलै बौआ तोरे दिस छै आय उम्र 15 ही दिन भेला हम पिछला महीना जे 18 दिन खियने रहिए बुझला तो वहाँ 18 3 दिन उधर पुरता एको दिन हम देबै तब इधर अबा ए, एक हम दिन कुछो नहि। पाइनो नहि देबै का गए चाहे नहीं दे हमरा से नहीं मतलब है जाओ उधर। आ जाना उधर जाना सुन न बाबू कथी तू हमरा कहै ए छ बाबू सुन न रे हम सुने वाला नहि छियै कथी के जे छै बेटा से छला बेटा कथी के जा उधर जा बाकी हम बाजार खसिए बुढ़वा टाटी बाकी हम बेटा दूगो जन्म है तऽ दूगो बेटा के एकटा हमही बेटा छियै चलू चलू हमरे के सब कुछ देला कमा कमा के जिंदगी भर की चलू खाय ले चलू थाकल अइलहुँ खाय ले चलू एहि दुआरे कहै छै एकटा बेटा ठीक छै मारबो करत रखबो करत आइ एम्हर बाहर जाइ छी तऽ एम्हर मारैया एम्हर आबै छी तऽ हम कतऽ खायब भूखे रहब जाइ छै टोला जाइ छियै घरे पर। बेला भऽ गेलै तऽ सुनू सुनू हे कनिया आब टोकि देलियै जाइ छलियै हम घरे पर सरफरायल बुझलियै कथी लए हमर जाइ घरवाली बीमार है आ पैसा के ढेर दिन भऽ गेल अहाँके तऽ हम कहलियै से घरे पर लेकिन मिली रस्ते में पैसा के बड़ा जरूरी है देखथुन काका एक चीज मजबूरी भेलै ताहि दुआरे राखि लेलियनि बुझलखिन नहि मजबूरी होतियै तऽ हिनकर पैसा हम अगिले महीनामे दऽ देने रहितियनि हमरा पास नहि छै पैसा ताहि नहि देलियनि बुझलखिन हिनकर काम हम छूटि बात के गेलै बुझलहुँ देखू, बुझलखिन आ एना कहत रास्ता आबी देखथुन जे टोला पर से की भेलनि बौआ केलकै नहि मारि कऽ लेलकै कथी कऽ लेलकै कते बदमाश हमर बेटा देखै छथिन सब कहलक अबै लए ओतऽ जाइ छलियै अभी टोकि देलखिन हम कहत एहि दुआरे के हमरो आँय? कहियो बीमार है ताहि लऽ कऽ हम टोकलहुँ अहाँके हम 6 महीना टोकलहुँ कहियो तगेदा केलहुँ नहि ने केलहुँ तगेदा हमर जब जरूरी भेल हन ताहि लऽ कऽ हम अहाँके तगेदा केलहुँ टोकि दै छथिन तऽ हम लाशसँ अपने गलि जाइ छियै बुझलखिन जे आइ कते पैसा दिन बाद हम टोकबे तऽ फेर गेल केना गेलियै अहाँ जे तुरन्त? पैसा देखथुन जे पैसा लेने छियै ताहि दुआरे टोकि दै छथिन से पहिले कहत लेकिन हमरा पास नहि भेलै हम ताहि नहि देलियै नहि हेतै आ हम हिनका पैसा काम धेलखिन हँ एक महीना के बाद पैसा दऽ देबनि ई बात लेकिन बुझलखिन? शोभा नहि दिया आब जे जरूरी हो तऽ भैया देथिन न चाचा देथिन न तऽ फेर आब कुछ भी जे तऽ हम पाइ नहि देब अहाँके तऽ देखथुन तऽ बुरा गेलियै ने जेहन बात बजै नहीं नहीं छथिन अखनी से हमरा कहत जरूर तऽ पेशेंट है पहिले। घर पर तब अहाँ से मांगि रहल छी पैसा अभी अहाँ कतऽ कहै से दिअ हम अभी हमरा पास नहि ने छै रहतै तहन ने देबल लऽ कऽ आब तऽ रास्तामे हम पैसा लऽ कऽ चलै छियै से कहत तऽ पहिले पेशेंट के हम एक महीना बाद आँय? देखेबै से कथी? बोलू तऽ अरे ककरो से लऽ लो तऽ एक महीना बाद नहि देखेथिन ककरो से लऽ लो देखा देथुन हम देबन ओहि ओ, आदमी के मतलब हम जे आब कर्जा पर जानथिन? कर्जा ले ले हम अहाँ के देलियै हम दोसर जा कर्जा तऽ की लिए करथिन समाज में रहि कऽ लोक अहिना जियै छै कि केना जियै छै ई अहाँके शोभा दैया? आँय? हम शोभा कर्जा केना लियै? नहि दै छै आँय? आइ एगो चीज कहत हमरे केओ लेने रहतै आ ओकरा जे नहि हेतै टाइम पर नहि देल होतै तऽ दोसर से लऽ कऽ नहि हम काज करबै से एक बेर ना कहत ठकि लेबै आँय? आँय? तऽ फेर मौका हेतै ने ठकि लेलियै ना आँय? की तऽ ठकि लेलियै अहाँ देख मन करा देखू फेर हम हिनका केना बजै छियै ने केना ई बजै छथिन हम उदासीन से बजै छी, हम जोश भाई जी। अस्सी से केना कहै छथिन ठकि लेलहुँ तऽ ठकि लेलियै? आँय? केना ठकि ले बेर में अहाँ लऽ लेलियै, दे बेर में अहाँ मांगि दे दै छियै। हिनका घर से चोरी कऽ कऽ लऽ आनलियै पूरा गौआ के हमरा शाम तक पैसा काल्हि हॉस्पिटल लऽ के देबै हम शाम तक पैसा नहीं होता से कहे छै ने बेसी बढ़ती तऽ नहीं देबल लऽ कऽ एतेक लेलियै से देबे नहि केलियै आ ई बोरा के पैसा लऽ कऽ दै छियै बटुआ ललका भरि लेतै आ तखन ओहिमे भरि कऽ पैसा दऽ देबै पैसा लेतै भगवान चाचा के हम बोरा की की भेलै तऽ कहने छी अहाँ बड़ दुख तकलीफ आब लिखल छौ बाबू रे बाप रे अहाँके दू गो राम लक्ष्मण हँ? राम एगो लक्ष्मण भगवान के एकोटा बेटा राम रे एकोटा लक्ष्मण रे दुनू टा रावण भऽ गेलो बाबू रे दुनू टा रावण भऽ गेलो बाप रे जकरा पढ़ा लिखा के एते कर देलियै सब कुछ कऽ देलियै आब एते जे अरजलहुँ एते सबके पढ़ेलहुँ लिखेलहुँ कि मनु के हेतै आइ एते भारी हम भऽ गेलियै जे हमरा 5 दिन ओकरामे कहै छी 5 दिन ओकरामे कहै छी ओ मतलब से स्थिति कहलक दुनू लड़का मिलके आयो ओ कहै छै हम किया देलियै 5 दिन आब नहि खिएबौ ओ धक्का मारि कऽ मर दैये ओ धक्का मारि कऽ मर दैये यौ अहाँ बेटा पुतोहु तऽ गाँव गाँवमे चर्चा छै कि हुनका एहन बेटा पुतोहु तऽ किनको नहि आब अखनी सुनै छी तऽ हमरा तऽ बुझू कि शर्म से पानी पानी अब भैया जे भगवान जते जल्दी उठा ले तऽ हमरा की करब बाबू हैं? आब ई कष्ट चाचा तऽ हमरो नहि देखल जे अहाँ जे कहि रहल छी चाचा आब तते हमरा कष्ट तऽ बुझू कि कष्ट हमरो कलेजा फाटि रहल हन जरा के धक्का मारैया हाँ? हाथ पैर टूटि जायत तो कोई नहीं देखा एक तो ओहिना नांगर छी चाचा हमरा तऽ किछु फुराइते नहि अहाँके देख के बाप रे हमरो कलेजा फाटि रहल हन चाचा बाप रे बा किछु हमरा चाचा अहाँ कानू नहि बुझलहुँ अहाँ कानू नहि संतोष धरू आ मिले है तऽ हम कहै छियै सबटा समझाबै छी चाचा बाप रे बाप पहुँचा दू कि चलि जेबै ले चलि जा आ जाउ तऽ घबराउ नहि चलि जा बाबू चलि जा अभी अंगने बहारै छियै की करै छली की करिए एक झोंक के तऽ सब दिन लड़ाइ छै बैसत किया एना मुँह कान किया घोंकचल छै की भऽ गेलै माथा ताथा दुखाइया मन खराब या माथा के तकदीरे दुखाइए किया की भेलै कैला तकदीर दुखाइ छै केहन बात बाजै छै बुढ़वा के तऽ बुझले छै पेंशन मिलै छै हँ की पेंशन मिलै छै तऽ दूटा बेटा जनमेले छी ने हँ दूगो बेटा आँय? छै एकटा तऽ छै ने कि उठा के लतै या ओकरे देतै नहि आँय? दुनू जँ ओकरा दै छै देतै आ दुनू करतै वएह ने जँ ओकरा दै छै तऽ ओकरे मे ने ठुसबे तऽ ओकरे उठा के दै छै अहाँके नहि दै है ना पाइ मिलै छै 22,000 रुपैआ अच्छा हाँ हमरा घरवाला के उम्हर ले जाइ छी बजा के हाँ। आ ओकरा 1,000-1,500 रुपया धरा देलक आ सब उ मौगी जे है हम्म। ओकरा दै छै तऽ तब किया हाँ। अहाँ खाय लए देब आ कुछो करू ओतबे नहि सुनथुन ना आ तऽ की तऽ भाँज लगा देने है अच्छा कमाई तो मोदरा लेबही तऽ भाँज जे लगेबही कोन हक से एक महीना अहाँ एक ना महीना तब 15 दिन 15 दिन हाँ। आज तऽ तोरा हम 1000 रुपया चोरा के हमरा साँझ के तू धरा दै छै अहाँ साँझ हमरा हमरा झगड़ा दुआरे नहि कहैत रहैया क्रिया सब पर दै छी तऽ बम पौधा हमरा कहैया 1000 रुपया बाबू दिन रहलू ई आँय सब सुनू ने ई सब बड़ चालाक छै बुझलियै अहाँ बुढ़बा के किछु नहि करू बुझलियै नहि धोती खींच दिअ नहि खाय लए दिअ नहि पानि दिअ किछु नहि दवाइ दारू किछु नहि अपन ओ बेटा छै सबटा करतै अहाँ कथी के करबै हमरा में पिछला खेप चलैया बहिन ओतऽ जे धोछिया जलमल चल गेल है हमर दियादीन हाँ। तऽ बुढ़बा के हम 3 दिन फालतू ठुसैली देखियौ। 3 दिन खुएली आ से नहि ओ कहै छै जे ना। कबूल करै छै खिएलक हमरा आ बुढ़बा धोती में हागै छलैया तऽ हम धो दै छलियै अखन देखबै सुनू ना। दूरा पर में आयल होय तऽ देखले अरे होबै जे- पेड़ लग ढाल छी सुनू ना, पिलुआ जे फड़ि गेल छै धो धोती में देलियै, हैं, जे धो देलियै कऽ देलियै कऽ देलियै आब अहाँ किछु नहि करू कनिया बुझलियै अपन ओ जन बड़का बेटा छै करतै सब कुछ अहाँके कोनो माने हमरा सबके एहन ससुर रहितै करऽ लगतै तऽ हमहूँ सुनू ना, करितियै। दूधमे जहर धऽ देतियै आ पिया देतियै बुढ़वा खत्मे भऽ जेतै ऐसन देखियौ ने दोसर जानलियै? दिमाग लगत हमरा आधे आधी देतै तब तऽ बढ़िआँ जकाँ हम ससुर जकाँ बाप जकाँ बुझबै आ न तऽ तांडव मचा देबै घरमे तऽ तते जहर छीट देबै जे देखतियै छीटे देखलखिन देब नहि। जे चलि जाइत रहतै गाछी देखियौ नहि नहि बाँस रहतै नहि बौसली बजतै वएह ने। बुझलियै बैसब एहन ने। एहन के नहि बैसब कनिया काज छै घरे बुझलियै हम अहाँके बहुत फेर। आयल छली देखल ए सुनो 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 बाप रे की कहै छ की भेला नाम तऽ तते तोरा दुनू भाई के चलै छलै हँ हँ। तकर जवाब नहि हम सब सोचै की छलियै भेल? नाम सुनो ने, चलै, की कहले हम सब सोचै छलियै, हे भगवान हमरो बेटा ओहने दिह राम लक्ष्मण है बेटा दिह लेकिन तू सब तऽ एकदम नाम पर कलंक जे कहै कलंक तू कहे ला की नाम- चाहे छौ कहे- बाजा ना खुल के आइ हो बुढ़बा के जे पेंशन मिले है हाँ। दुनू भाई लऽ लै छ दू दिन बड़ बढ़िया आ चारि दिन गाड़ पर लात मारि के ठेल दै छ से शर्म नहि पेंशन मिले से तो बुढ़बे से किया ने पूछे छ हैं? 1-2 हजार पेंशन मिले ओकरा 1-2 हजार हमरा दऽ दे बस भऽ गेलै। नहि नहि, तऽ बाप माय के गाड़ पर लात मारि के ठेल दी दू दिन खिया के के ठेले? खियाबै छियै। हैं? खियाबै छियै, के कहलकै नहि? काल्हि जे हमरा मिलल से जे कहने छलै हक्को बिको, कहलै चाचा अहाँके बेटा देख हमरा तोरा कहै सेहनता सेहनता लगै छल। आब अहीँके बेटाके ठोकराबैया तऽ बताउ कि हमरा सबके बेटा की करतै? किया ने ठोकरे? हैं? 1-2 हजार दऽ के लुलुआ दे। पढ़ि लिख के के दुनू भाई पढ़ि लिख के कथी? हैं? शर्म नहि हो गैल में? ज्यादा खराब लगा तो हमरा बाप के तू ही लऽ जा। हैं? लऽ जा तू ही। तोरा हम लऽ जइयो? हाँ। अरे तैयार हो तो हम लऽ के चलि जेबऽ तऽ की बुझाय पड़े हँ? लेकिन ओ तऽ बुढ़बा है तोरा से लाखनो मरे हौ, बुझलक? मरे। शर्म कर, शर्म। ऊपर बुझलक? कौन से मरे मरे है बड़का ले बुझला? बड़का लाख मरे। हाँ। हैं? गतर हमरा ला मरती तो रहा तो हम ही रख लीजिए। कोनो कतर में शर्म हुआ तऽ अखनो बाप माय के पता ला के रखो। ये तो बाप के रखल। माय तऽ हो ने बाप है एगो। जा जा, ज्यादा समझावा नहीं हमरा बुझला। हैं? नहि जे हमरा समझ मन तऽ होतै अपने से करबै। पछतेबऽ। केना जे छै से सब जगह अथी कयने बुलैत रहै कथी छै। भेलन? कैले बड़बड़ा जाइ छथिन? आब अहाँ कहियौ कनिया। की आँय? भेलन? हमर ससुर छै तऽ आब जे छै से हम किया ओकरा कदर करबै आ चपची करबै? हमरा सएह के नौकरी यऽ, ताहि लए जे छै से हमर देवर आ हमर दियादनी माइल फटै छै, करेजा दू फक्का होइ छै। ओकरा माल फटे छै? हाँ। किया माल किया फटे से कहू तऽ? नहि, ओ जे छै से बुढ़बा के दही खाय लए तऽ ई करले, हम देबै किया खाय लए? अपन जे छै से ओ दौड़े छोटका के खाय लए। बुढ़बा भरि जिंदगी गे my गे कोनो हटिया पेठिया से जे आनत रहे सामान सब। हाँ, तऽ सबटा हेना के बुढ़बा मुनसा की करते रहे, एना के बुढ़ौरा चोरा के आ छोटकी रूम के दऽ देते आई रहे। किया देथिन खाय ले? किया कोनो चीज धोती किया खींच देती, खाना किया देती? नहि। दवाई किया देती? कुछ नहि दौत, बुझलखिन? कहते अपन हम बड सबटा। गे my, बुढ़बा छोटे छोटे धोती में हाकै छलै से हम जाइए खींचै लए हर देखियौ चीज। तऽ। आब हम भरि दिन जिंदगी किया करनी करबै? नहि करत। आब हिस्से छै, हम कहै छी कनिया, हिस्से छै तऽ हमरा कोनो बेसी के देत? बेसी के नहि हर देत। चीज में आधा लै छै, हम किया करबै? कहथुन जे बेसी के हमरा देबै तब कऽ देबो, नहि देबै तऽ किया कऽ देबो? कथी के कऽ देथिन? बस की वे सुपत छै? से कहत ने हाँ पहिले। जायज बात अहाँ बोललियै कनिया, आब वएह हम ढारी आ करबै। सुनत ने, नहि होइ छनि कि ने? हाँ। तऽ बुढ़वा के की करत, ठोटरिए दाबि देत बढ़िआँ से, जिनकर कांडे खत्म भऽ ई जेतै। बात तऽ ठीके कहै बुझलखिन? छै किया कोनो ने कोनो उपाय, लेकिन केना कंठरी दाबै? मौगी रहै छै हरदम घरे में। मौगी रहै छै तऽ हरदम मौगी बहरा करैत रहै छै, से पहिले कहत ने। लेकिन बड नीक अहाँ सोचलियै। हमरा सबके ई तऽ लेकिन लहास के केना के पचेबै ये कनिया? लहास के केना पचेथिन? सुतल रहतै, देखेथिन मरि गेलै तऽ फेंक दिहत कतौ उठा कऽ चुपचाप। ठीक छै, बड बुझलखिन? नीक अहाँ हाँ, सोच देलहुँ। ऐसा सुन्दर खून काम से कहत। हम बुढ़वा के एनाहिते करबै, देखियथिन। हमर तऽ देखै छथिन दियोर केहन छै बड से। नीक, से पहिले गजब के कहत। अहाँ ठीक छै, सोच। जाइ छियनि। केना केना के दुनू के पोसलहुँ, जहिया बुढ़िया छोड़ि कऽ गेल दुनू टा चला छोट छोट दुनू के पढ़ेलहुँ लिखेलहुँ, दोसर बियाह नहि केलहुँ अपने जे सतमे हेतै दुनू के कष्ट देतै। आइ दुनू बेटा पुतहु हमरा जे दशा केने है भगवान, एहन दशा जे छै से दोसर ककरो नहि दे रे बा। सुनो सुनो, मिल गेला बहुत बढ़िया। काल्हि तऽ मिलल हँ छोटका भाई तोर, आइ तूहो मिल गेल हक। की? आब ई बताब, तोरा सबके सकल सूरत तऽ भगवान देल, भगवान नहीं देलक, बुझि गेल हक, लेकिन कर्म केहन देलक तोरा सबके, ताहि लए हमरा आश्चर्य लगे है। कथी भेलै? कथी के लिए कर्म? हैं? कथी केलिए हन? कर्म की करतौ तू नहि बुझै छ, भूलि गेल हक। आइ हो पेंशन मिल है बाबू के, दुनू भाई तऽ तेना रखतह बाप के से तऽ कोई जवाबे नहीं, लोग देख के पेंशन मिले है तऽ एगो के देते तब हैं? ना आँय? एगो के देते तब ना, ओकरा उठा उठा के बुढ़वा दै है। सब ओकरे दे है। तब की? एहनो के भेलै हन? कहियो कोनो महीना में हमरा दै है, कोनो महीना में नहीं दे। बुढ़वा के दू रंग के नेत नहि है। दू रंग के केना ने की है? हैं? बुढ़वा एक नंबर के दगला चुगला है जे हम बुझै छी। काल्हि हमरा मिलले बुढ़वा, तते कनै छलै, तते कनै छलै, हमरा ओ तऽ करेज इमोशनल फटि पर गेल। कोने पर नहीं जा, इमोशनल ब्लैकमेल करे है बुढ़वा। ओ मने इमोशनल ब्लैकमेल कऽ ले हाँ, बुढ़वा एहनो कान के कान भेलै? के कथी साबित करे? कान हैं? कान के लोग सब के सुने तू काल्हि मारल रहने, ठेल ठेल के नहि देलक उम्हर? हम नहि खिया देलक तू? देबै, हम पढ़े नहि खिया लखा? सकै छियै। खिया हैं? तो छोटका छोरा, हम है, क्या खिएबै? शर्म करो ना। शर्म कथी पढ़ि लिख के करी? अथी मूर्ख वाला बात नहीं ए, कर। काल्हि तोरो बेटा होतो, काल्हि तोरो पुतहु होतो। होतै तऽ बेटा लेते हम सोचि लेबै, अरैज लेबै। अरैज लेबै रे, तोरो काल्हि तब की? ठोटिएतौ, तोरो काल्हि हमरा के भगेतौ। ठोटिएतै, हमरा के ठोटिएतै? तब ओहन याद काम करबै पड़तौ तऽ। ओ बात, बुझि गेलहक? हम ओहन काम करबै तऽ हमर बेटा ठोटिएतै, नहि करबै तऽ नहि ठोटिएतै। हे, कहावत में है, जस करनी तस भोगता, नरक जात क्यों पछताता। बहू भी कल सास बनेगी। हाँ। हैं? तऽ बाप- काल्हि तुहो बाप जा ने बेटा, हाँ। काल्हि तोरो बेटा होतो। हाँ, तऽ हेतै तऽ कथी तुहो भऽ गेलै? ककरो जे है से ससुर बनबो। हेतै तऽ हम सोचि लेबै, हम झेल लेबै। झेल लेबै। की बुझल, लेकिन हम खाना नहि खिया सकै छियै। कनिकबा खिएतै हमर छोटका भाई, हम नहि खिएबै। सुधरि जा, सुधरि जा। इएह कल खाय नहि कहै छी। सामा जे रखले रहतौ ओ ढेकामे बान्हि के से ओकरा देतै, हमरा एहिठाम खाय लए मांगैए। दै छी एहिठाम। आइ केकरा हिस्सा में छियै कनिया? हिनका याद हुअ के चाही ना कि ककरा में ठूसऽ के छी। ठूसै छथिन तऽ ई नहि पता छनि कि ककरा में ठूसऽ के छी या केकर समय पूरा भऽ गेल छै। हमरा तऽ नहि मन अछि कनिया, तोरा हिस्सा में छिया? हाँ, कहलियनि कि हाँ। हमरा हिस्सा में तऽ छथिन, लेकिन जे पेंशन मिले वाला रहनि से पैसा उठेलखिन। आँय बाबूजी, किया चुप भऽ गेलखिन? यानी हम पेंसिल वाला पाइ देबह तखन खाइ लए देबह? देखियौ, हिनका तऽ हम बड़की पुतोह छियनि ने, हैं? सब सेवा सत्कार करबे करै छै। हाँ, बाबूजी, बस। पैसा उठलनि? नहीं नहीं, हम पाइ देबह तखन सेवा करबह, सएह ना? से हम कहाँ कहै छी, हैं? लेकिन- आ तोरो पाइ देबह तखन सेवा करबह? ना हैं? बाबूजी, जकरा उझिल उझिल के दै छथिन ना, हाँ। से हिनकर सेवा नहि करतै, ठूसला नहि देतै। आ जे बेटा खेती पथारी करै छै, एने ओने बन बन मजदूर के काज करै छै, तकरा माथा पर बैठ के तांडव करथुन। बाबू खीर पूरी कऽ दै की छियै। मुँह लगबै छथिन? कहलियनि पैसा उठलनि? कनिकबो लाज नहि होइ छ? हैं? लाज शरम घोरि कऽ पी गेल छ। ए तोरो बेटा छ ना, बाहरमे पढ़बै छहक ना? हैं? एक दिन तोरो सब संगे इएह करतह, इएह करतह। पैसा नहि जकरा दै छथिन ने तकरे कहथुन, हमरा माथा धुआ के कहतन तऽ की कुकर भेलै? कुपा कऽ देबै। फेर बुढ़बा चलि एलै। बाबू के पैसा मिललै है, हन। चल, की पैसा भेलै के ना, पैसा लेकिन दऽ बाजि नहि रहल बाजि नहि रहल तऽ कथी? जा जा उधर खा के जा, जा उधर खा के जा। एतऽ नहि कहै छी, जाथो नहि। हमरा जगह पर से आइ पर से हटि के रह जा। हाँ, एतऽ नहि किछु होवला छी बाबू, जा। कथी हमर भेलै? खाना पूरा कथी के ड्रामा की भेलौ? जा। कहलहुँ जे जा, जा। बाबूजी के अहाँ खिलाइयो। हाँ। हम किया खिलेबै? अहाँके हिस्सा में एखन है ना? हमरा है, हिस्सा में नहि हिस्सा छै। कथी बात है? कोई रखी हिस्सा अथी नहि रहै छै। छोट बेटा छी, तोरा हक होइयो, हमरा हाँ। सबके नहि हक होइयो। पाइ लै के लेल दुनू आदमी के छ। जब हमरा पेंशन के पाइ भेटै छै तऽ पहिने हमरा आधा दऽ दऽ तऽ हमरा आधा दऽ दऽ, आ जखन दऽ दै छिया तकरा बाद 5 दिन तू खियाबी, 5 दिन तू खियाबी। कहलियनि जहिया पैसा मिलतै ने तहिया हमरा सब बात मारथिन, आ जे खाना मांगथिन से हम देबनि। अखन जाथिन। ए तऽ सुन, देखै छियै, देखै ज्यादा अथी करै छ ना, तकर जते पैसा मिले ना हम लेबै, हम ही रखबै। हाँ, तऽ रखी ने तऽ। हाँ। तऽ जब एते बात बुझै छै तऽ बाबू, डरामा की कैला चाहै छी तऽ केलही? पुछियौ ने। डरामा कैला तोहर केलही जते तू? पैसा अखन मिले है ना, सुनै देबह, छै। हाँ, उ सब हमरा देबह तऽ हम रखबो करबा, सुनू ने खिएबो यौ, करबा सब दिन। जब पैसा आ नहि सबटा देबो तऽ छोटका नहि छोटकी देतै रखबी। तऽ अहाँ नहि। अपन गला आधा लगाउ ने। देबो तऽ नहि टोटल रखबी। पैसा आधा हमरा नहि, बुढ़बा पूरा। के देबे करथिन, ओकरा हिस्सा नहि देबै। आधा देबो तऽ आधा उधरो खा, आधा इधरो खा। तोरा पूरा पाइ देबो तऽ तू रखबी हमरा? हाँ हाँ बाबूजी, एने आथि, एने आथि। नहीं नहीं, वही ठाम से बात कहलियनि ना। कि आ अगर नहीं पूरा- देबो तऽ नहीं रखबी। ना, से किया रखबै? अगर पूरा पैसा कोनो दऽ चीज देथिन तऽ के रंग राखै बिरंग तऽ के फायदे ला खाना रखै है। हाँ। तोरा से हमरा फायदा होतै तब ने तोरा रखबा। आ नहीं देबो तऽ नहीं फायदा तऽ रखबी। किया रखबा हम? तोरो नहीं देबो तऽ नहीं ना रखबी। ना। जाय गाय के दूध अच्छा, नहि होइ ठीक छै, ओकरा छै। कसैया हाथे बेच दै छी। ठीक छै तऽ नहीं तोरा देबो पाइ आ नहीं एकरा देबै। हमरा जे हैत, हमर जे पाइ उठत तऽ हम असगरे दलान पर रहब। हाँ, जा, जा। हम जा, असगरे जा, रहब। जा, हम दूध अपने तोरा कमा माल खटा या के रसगुल्ला अपने। खइहे, जा। हाँ। बुढ़ारी में हम जुआनी चले ककरो राखि लेब, हाँ, मट्ठा ककरो रोटी देबै बना 400 रुपैआ, कोइ कऽ देतै। अच्छा। जो, मतलब बुढ़वा जे है ककरो नहीं देते, बुझलियै? ककरो नहीं देबो। देलकै तऽ नहीं दो। अपने हम अलग भऽ कऽ रहब। जाय दियौ, अहुना अपना पालीमे जे अबै छलियै भाँजमे तऽ बुढ़बा धोतिएमे चुरुक चुरुक भरै छलै, धो धो के हम परेशान भऽ जाइ छलियै। कमसँ कम गुँ धो चलू निश्चिंत भेलै।